चल। नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। तो उससे मेरा क्या फायदा? ओ गॉड, एक बार दिला। ये क्या है? मुबारक हो, तोहर मोटगर साइकिल चोरी भ गेलो। रुको जरा, सबर करो। श्री श्री 108 श्री गणेश पूजा नवयुवक समिति हरिसवारा अहाँ समस्त भक्तगण सादर आमंत्रित छी। एहि मेलामे देश विदेशसँ प्रोग्राम मंगायल जाइत अछि। बड़ा बड़ा झूला, मीना बाजार, भक्तिमय प्रोग्राम, वृन्दावनके झाँकी, अन्य भक्तिमय प्रोग्राम सेहो मंगायल जाइत अछि। दिनांक 27/8/2025 के कलश शोभा यात्रा आ मेला प्रारम्भ होइत अछि। 2/9/2025 तक ई मेला चालू रहत आओर अहाँ सबके सुविधाके लेल सी सी टी वी कैमराके सेहो व्यवस्था अछि। आओर अहाँ सब एहि गणेश पूजा नवयुवक समिति हरिसवारा हटिया चौक कन्हौली खजौलीके अन्तर्गत आबैत अछि, ओहिमे भाग लऽ के पुण्यके भागी बनू। धन्यवाद।